हमरे कनिया के हेतै गोद भराई, मजा बड़ी आई, सरु सरवन ए तई रे गोद भरे तई रे गोद भरे तई रे। हमरा कनिया के बच्चा छै होनहारी, हो हमरा कनिया के बच्चा छै होनहारी, आ धूम धाम से करबै छठिहारी, ओ धूम धाम से करबै छठिहारी। हमरा कनिया के हाय हाय हाय, हमरा कनिया के हेतै गोद भराई, मजा बड़ी आई, सारू सरुआइन ए तई रे गोद भरे तई रे गोद भरे तई रे, मजा ये तई रे मजा ये तई रे। आब अहाँके टेंशन लैके कोनो जरूरी नहि छै, कियाकि 8 महीनाके तऽ भऽ गेलै, आब बस 1-1.5 महीनाके बात छै। अगर 9 महीना पर भऽ गेलै तऽ ठीक छै, नहि तऽ 9.5 महीना पर जरूरे भऽ जेतै धियापुता। धियापुता नीके सुखे हम तऽ कहै छियै भगवानके भऽ जाय, ताकि कोनो कष्ट अहाँके नहि होय। कहलहुँ की की आइ अहाँके गोद भराइ छी, बुझलियै? अहाँके बहिन आ बहिनो यानी कि हमर बड़का साढ़ू आ साढ़ुआइन आबि रहल छै गोद भराइमे। लेकिन कखन फोन केलियै अखन तक नहि एलै। आँय, ओना कऽ के कहलियै सबेर सकाल आबै लए, आ से देखियौ नहि एलै। आँय अयो के अहाँ टेंशन किया लै छियै? की भेल से? जीजाजी से हाँ हमर फोन पे बात भेलै। फोन पर बात भेल छै? हाँ। कहलियै नहि सबेर सकाल किया नहि एलै अखन तक? ट्रैफिक जाम छलै हाँ। तऽ कनी लेट होतै आबै में। बुझियौ बुझियौ, मतलब रास्ता में छै नहि? हाँ। ए, बढ़िया रहतै। अरे सारू सरवाइन हेतै बढ़िया जगह, धम गिजरी एकदम चलतै हेतै तऽ हे खस्सी का मौसे आइ आनि लै छी की। ओना सारू सरवाइन रहतै तऽ केना छुछे छुछे दालि भात तरुआ पापड़ तऽ रोज खाइते छी अपना से तऽ घरमे। ठीके बात छै। अरे ओ तऽ भेलै ओ अलग बात भेलै, लेकिन खाँसी के मांस आनि लेबै, सारू के खिएबै तऽ सारूओ हमरा नाम लेतै। गोद भराइमे गेल छलियै तऽ हमरा सारू खिएने छल खस्सी के मांस। हाँ। की नाम लेते कि नहीं? आ सुनू ना। की कहू ना? अहाँ अपन हाथ से बनाब खस्सी के मांस। अपना हाथ से? हाँ। अरे ये अपने हाथ से हम बनेबै ये, अहाँ चिंता किया करै छी। आ कहलहुँ हाँ। अगर जे ई धिया पुता भऽ जेतै नीके नीके, हाँ। छौड़ा हेतै तऽ की नाम राखबै अहाँ? सोचने छियै? हाँ। की? देखू अहाँ के नाम छै चुनालाल। हाँ हाँ हमर नाम छै चुनालाल। आ छौड़ा हेतै तऽ ओकर नाम रखबै सुपारी लाल। ओ एक नंबर बात बाजलो, चूनालाल एंड सुपारी लाल। हाँ। बढ़िया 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 सर। आ अगर जे छौरी भऽ जेतै तकर नाम की राखबै? छौरी, अहाँ के नाम छै चूनालाल। हाँ। आर छौरी के नाम रखबै चुनिया। चुनिया? आर रे तोरी बहिनी, आय अहाँ तऽ सबटा नाम चुने के रखने छी। आय अरे चलू ये सजनी सारू के गाँव आई होते गोद भराई ये। अरे चलू ये सजनी सारू के गाँव आई होते गोद भराई ये। अरे अहाँ के छोटकी बहिन बड़ा टोप लगै छै उरे भाई मलफाई ये। अहाँ के छोटकी बहिन बड़ा टोप लगै छै उरे भाई मलफाई ये। ये कथी मलफाई उड़बे? अब हमर बहिन कोनो कुमार बार है, शादीशुदा हो गेल है। अहाँ कथी आइये। मलफाई उड़बे? आँय कते नीक लगै छलै जब अहाँ के बहिन कुमार छल तऽ। आँय हमर बुझियौ पछोर नहि छोड़ै छल कऽ, जखनी तखनी बेचारी जीजे के पछोर धेने रहै छलै कऽ, जीजे के पछोर। आ बेचारी के जे आम गाछी में जा कऽ आ टुकला ओकरा खुआबै छलियै। आ बेचारी के बेर बेर जे आम गाछी में टिकला में टिकला खेला जाइ छलै तऽ कान के बाली हरा जाइ छलै कऽ। आ से कहै छलै कऽ हमरा टूट गेल कान के बाली आम के गाछी में। अरे आम के गाछी में राजा लताम के गाछी में हमरा टूट गेल कान के बाली आम के गाछी में। ए, सुनू, आ उ कथी बाली जे है हाँ। चट दही खोज कऽ आ यहाँ के बहिन के भूर में पहिरा दै छलै कऽ। जाय सुनू ने कथी कहै छी? की कहै ई बात छी? सब अहाँ नहि बोलबै जे हमरा यहाँ 6 महीना साल भर रहै छलै। मेहमान कथी कहतै? ओकरा शादी बियाह गेलै, कुमार बार नहि है। बुझियौ। समझलियै? रे ई बात अहाँ केना कहै छी कऽ? अहाँ छियै ओकर बहिन। आँय आ हम ओकर जीजा भेलियै। तऽ आपसमे बतिया रहलै, ई बात सारू के किया कहबै, ए तऽ बेचारा के मनमे दुख भऽ जेतै। हाँ, ओकरा आगू में नहीं अहाँ कुछो बोलबै। चलो। खिला ले बेलाउज पे लाले साड़िया, ओ खिला ले बेलाउज पे लाले साड़िया, हमर पियावा चलावे डीजल गाड़िया, हमर राजा चलावे डीजल गाड़िया। ओ सखी लाले बेलाउज पे लाले साड़िया, सखी जा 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 जा, हे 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 हे। हमर चलावे डीजल गाड़िया, हमर बलमा चलावे डीजल गाड़िया। ओ हमर राजा चलावे डीजल गाड़िया, हमर पियावा चलावे डीजल। हाय हाय, बंद करू बंद करू। अहाँ तऽ किया एकाएक घुसि गेलियै अंगना? हाय, चलू चलू चलू। हाय हाय हाय, अरे ओहने नहीं आबै छै अब केकरो अंगना घर, तऽ- मातम में नहीं आबै छै, अरे नेक खुशी जोग में लेला, आबै छै, नेक खुशी जोग। में। आइ तोहर बहू के गोद भराई हो, हरिलवा होय वाला हो, त हमरा सबके नेक जोग चाही कि नहीं चाही? अरे अखन भेलै नहि नहि हेतै तऽ यहाँ सबके देब। अरे आइ ने काल हेबे करते, हमर सबके आशीर्वाद रहते, दुआ रहते त हेबे करते। हाँ, लाल गुलाब हेबे करते। अरे एखन 8 महीना हमरा कनिया के भेलै, बुझि गेलहुँ? हाँ। 9 महीना हेतै तकर बाद बच्चा हेतै, बच्चा के छठियार करबै, ओहिमे आयब अहाँ सबके देब। जरूरी नहीं है, बच्चा हेबे करते। घूर मल घूर मल बाल रे हरिलवा के, घूर मल घूर मल के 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 रे हरिलवा के, ओ घूर मल घूर मल के रे हरिलवा के। हरिलवा के मामी महलो की रानी, हरिलवा के मामी महलो की रानी, पापा हवे लुटे बाज रे हरिलवा के, पापा हवे छौरी बाज रे हरिलवा के, बाबा हवे लोने बाज रे हरिलवा के, बाबा हवे हरिलवा के मौसा है, हरिलवा के मौसी है हे मामाली, हरिलवा के मौसी है हे मामाली, मौसा हवे धर्मेंद्र, मौसा हवे धर्मेंद्र हरिलवा के, घुमरल घुमरल माल रे हरिलवा के। ये सखी, आगे सखी ये मौसा मौसी अगर लेना गे। हाँ, लिए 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 लिए। आयो ना, निहुँच के निहुँच के निहुँच के दियौ ना, जा अहाँ देखू ना। बच्चा के निहुँच के। जा जा साली जी, बाप रे, जब हम बोलबै ने। उठि कऽ बैठू। बाप रे बाप, ये उठू नहि ये, उठि केतना बच्चा बच्चा होय वाला है तेना है पर। अरे बात है 8 महीना के भऽ गेलै ने, ताहि दुआरे है है दर्द के मारे कहाइ रहल। लिए ये। हाँ हाँ, जुग जुग ये जुग जुग सखी। जी आसुर गाना ये सखी, हाँ सखी, गे बउआ के मौसा देलके हन 200 के नोट। हाँ, कनि हमरा दिअ ने। दिल पर लगले हन चोट, हम इनका तहे तहे दिल से लहे लहे दिल से शुक्रिया अदा करती हूँ करती हूँ करती हूँ। एगो गाय ना गे। की देखिए हटियो ले, ले। हटियो तऽ। ले। धसेलियै नहि नहि नहीं धसले, नहीं धसले है। बचि गेलै बचि देखियो देखियो देखियो, बउआ के मौसियो देलके 400 रुपया। आहा गे सखी, हाँ गे सखी, बउआ के मौसी देलके 400 के दिल से नोट, दबियौ, दिल से हमरा दिल दबियौ। पर लगले चोट, हाँ। हम इनका तहे तहे दिल से हाँ, लहे लहे दिल से दिल से। शुक्रिया अदा करती हूँ करती हूँ। ए, छाती नहि धमकबियौ, फेर सारू भाई के अगना चनकि जेतै। देखियौ देखियौ। हमरा बहिन के आशीर्वाद दियौ, हमरा सुन्दर सारू सा बहिन भाई। पुतहु। सारू भाई बाबू घर बाजू बधैया के भैया घर होलवा आयो रे। ओकरा नहीं ना। बाबू घर बाजे बधैया की भैया घर हरिलवा आयो रे। लाला नारे दियो भौजियो हम रो बधैया के सब सोहर गाया गाए। लाला नारे दियो भौजो हमारो बधैया की तब सोहर गाया बहे। झमकौआ झमकौआ, कनि हमहूँ नाचि लेबै आइ। एकदम हाँ, हाँ। खुशी के दिन है, एकदम। एकदम गोद भराई के दिन है, पूरा एकदम। खाली खाली रुपया पैसा से काम चलते कि नेक जोक देबै। ए, हे, हे, एक गहना जबर देवी। अरे दिल खोल के दुआ दियौ जे छड़ा सन सन भऽ कऽ जियै। एकदम एकदम हेतै। हाँ हाँ। अखन तऽ रुपैआ पैसा दै छी, बुझ गेलहुँ। हाँ। आ जब धिया पुता भऽ जेतै तऽ सोना चांदी अहाँके देब। बुझियौ बुझियौ। हाँ, ओ नहि तो हम रहै छियै अहाँके सूरत में हीरा घसे पर। पुरनका बात सब याद है कि नहीं? आय। माथा तऽ नहि काम हाँ, कर। गाबो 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 की गाबो। भेलै, की भेलै? कहली कहली कि क्या महीना के धिया पुता है? अरे तखन से तऽ कहिते छी 8 की? महीना के, 8 8 महीना। महीना के। देखी गे, आ बियाह के कते दिन भेलै? बियाह के? हाँ? बियाह के, बियाह के कते दिन भेलै? बियाह के कते दिन भेलै? अरे गाबू ना, की सवाल जवाब हाँ? पूछ रहल छियै? सारू, बियाह के पानि कोन महीना में हमर बियाह भेल छलै? ओ हमरा थोड़े ध्यान है यहाँ। अरे कनिया के तऽ पता होत ने बियाह के क्या महीना भेलै? कहै छी, कहलहुँ क्या महीना भेलै बियाह के अपना सबके, ओहि हिसाब से गीतो गाबतै ना? की गीत गबै ना? हाँ हाँ, क्या भेलै देखी। क्या महीना भेलै? कोन महीना में भेल छलै? बुझियो रे, बियाह के लिया बियाह के डेट ने पता हो। याद आबि गेलै ना, याद आबि गेलै। याद आबि गेलै? हाँ, 12 दिसंबर के हमर बियाह भेलै। 12 दिसंबर के? ये 12 दिसंबर के भेलै तऽ दिसंबर, जनवरी, फरवरी, मार्च, अप्रैल, मई। ये 6 महीना के गे बियाह के 6 महीना भेलै आ बच्चा 8 महीना के, ई कोना भऽ गेलै गे? हैं? गे कोना भेलै गे? दाल में काला छै गे। कोई बात नहीं, बजो। अरे 6 महीना बियाह का हुआ, 6 महीना बियाह का हुआ, 8 महीना का बच्चा कहाँ से आया रे? 8 महीना के बच्चा कहाँ से आया रे? मारो साले को जुत्ते जुत्ते, सबको नाम गिनाया रे। मारो साले को जुत्ते जुत्ते, सबको नाम गिनाया रे। 6 महीना शादी का हुआ, 6 महीना शादी का हुआ, 8 महीना का बच्चा कहाँ से आया रे? 8 महीना का बच्चा कहाँ से आया रे? मारो साले को जुत्ते जुत्ते, ननकी हाय हाय हाय, ई कोन गाना गाबलू ये? ई कोन गाना गाबलू? रे बियाह के भेल 6 महीना, बच्चा हो 8 महीना के, जेना बुझाइए काल धिया पुता होय वाला 9 महीना के लगै हो। बुझाखू से तऽ सही बात अहाँ बजलियै, एहि बात पर तऽ हम गौरे नहि केलियै। हाँ, बियाह के भेलै 6 महीना, दिसंबर से जोड़े दिया, दिसंबर, जनवरी, फरवरी, मार्च, अप्रैल, मई। आ ई मई ये महीना है ना? अरे तोरी में ई बधैया गयो वाली ठीके बात कहै है, ठीके बात कहै है का कहीं हमने बीच में धरा जाई ताहि दुआरे। रो भाई, ई 6 महीना, 6 महीना बियाह के भेलै, 8 महीना के बच्चा कतऽ से? रे मनसा, कतऽ से चलि एलै? दालि में रो कुछ भाई। काला हो रे, बहुत चाली पे गोल के तोहरे पड़ले। आ की हमरा बुझा कुमारे में केने अरे, रही। अरे, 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 अरे भाई, कुमार वाला बच्चा हमरा ये बाबू बाबू सखी कहतै। कहीं खत्ते उते में गया होता है। हाँ। भाई, दोसर का जलने धिया पुता हमरा बाबू बाबू कहतै, निक लगतै? रे तू ही काहे कुमार से फसल होबी? अरे हाय हाय, हम फंसबै तऽ हमरा है ने धिया पुता, हाय, की बाबू कहतै? बहु कहतै, बात करै छै। बुझा बुझा। ये की बात कहै गे? 8 महीना के तोरा बौआ हौ? हाँ? हाँ, हाँ, सरवन जी सही बात है, 8 महीना के धिया पुता है। अई मौगी से पूछे पड़ता है, ये आखिर धिया पुता एले से एले कतऽ से? गाय गाय, बच बच। माँ रुको ना, कतऽ पूछो ना। नहीं नहीं नहीं, हचाई देबो, मार देबो, मार देबो तो आई पेट में भले धिया पुता होतै से की? ये गुबदी, लेकिन मारि देबो। केकर वाला बच्चा पेट में पले गुबदी, बजही ना। बज ना। हाय, कथी पूछते, कथी पूछते? हाय। आ गे दाय, गे कोन छोरा मर्दवा चक्कर चले चलो तो? हाय, कोन छोरा मर्दवा चक्कर चले चलो? ए, कोनो मर्दवा सब आबे जाल जाल करे छल अहाँके घर में? देखियौ, 6 महीना तऽ हमरा बियाह के भेलै। हाँ। बियाह कऽ के हम एलियै घर पर। हाँ। तकर बाद बड़ से बड़ मुश्किल से मुश्किल दिसंबर अहाँके पूरा महीना रहलियै। चलि गेलियै। आ जनवरी में हम गेलियै। हाँ। से हैया देखियौ, ई मई चलि रहल यऽ, मई हाँ। शुरुआते महीना में हम एलियै। बुझियौ, ओहि के बीच में के आबे जाइ छल अहाँके? साढ़ू कतऽ? साढ़ू कतऽ नजर में आने? कहाँ गेल मनसा? साढ़ू देख दिया ये सखी। सखी गे, नाम सुनते सारू एकर गायब भऽ गेलै गे। हमरा साढ़ू तऽ केना? बुझाइ उहे खारूबा के ई केल काम हमरो सब बुझाइ है एकदम गे। हे, हम केना बुझि जेबै हमर साढ़ू केलकै ई काज? सब बहुत अरे हमर अपन साढ़ू भेलै, ओकरा पर हम विश्वास केने छी। सारू केना करते? हम अपना छेबे करे एते सुंदर घर वाली ओकर तऽ सही बात। साले के केना से करते? नहि होय, अपन बहुत तीत लगे, दोसर के बहुत मीठ नहीं, लगे। नहीं, ई बात हम हाँ, ई क्लियर बात हम बोलबे पूछबै। नहि करबै, हम पहिले कहि दै छी, हमरा घर जा लाके चल गे बाजू। सखी, चल दोसर अंगना में देखियौ देखियौ। हे भगवान, हमरा जान बचा लिह, कहीं हम धरा नहीं जाई, सारू हमरा पर शक कऽ लेतै। केना तो जान बचा दिया हे भगवान। गए मौगी गे, बाजबे कि नहि बाजबे? नहि तऽ चेरा चेरा से कपार फाड़ि देबै। रुकू ना, रुकू ना, बात में है ना। बाज, तोरा झरकल है, चेरा से हम कपार फाड़ि देबो आइ। बाज बाजी, ककर वाला धिया पुता हो पेट में तोरा? हाय, बाज। जीजाजी अरे तेरी गे सखी जीजा वाला गे। देखी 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 गे। सुआद कलियो ना कि 6 महीना बियाह के भेल 8 महीना के बच्चा के कर तोरी बहिन। मनसा के बुझा। कोनो काम के नहीं छै बुझा बाप रे हमर दवा केनी गेलै कर फुटवा केनी गेल केनी गेल हमर दवा ए, कहाँ बाप गेल रे भाई अच्छा मक्खा लगा छलै की बहुत सामान खूबसूरती छी हैं? खूबसूरती छी जे हमरा देखे छोड़ के एते बड़का टाका हमरा घर में डाल देलक निकाल एहिमे से, निकाल केने गे सखी गे एहिमे कोई देखियो मुआ गे देखियो चौकी में घुसल है रे बा है है यहाँ निकलब कि नहीं निकलब हाय का निकाल ना बाप रे दांत पकड़ के खींच के निकाल निकलब कि नहीं नहीं तो चेहरा घुसिया दे मुंह में निकलब कि नहीं निकले छी निकलब कि नहीं यहाँ निकले छी हम निकले छी निकलू वहाँ बाप रे बाप आब की करबै हो भगवान आब की करबै हो निकाल निकाल खींच के एकरा आई निकले छी गे मौगी के निकले छी गे फुटवा तो हम एल माइते छोड़ देबो एल माइते छोड़ देबो निकाल बाप रे बाप, हमर सिया बड़ सतमा आई नीर आई तोड़ दे भाई नीर तोड़ दे भाई बाजू आई तारू बाजू ई तारू मा बतबै छी बतबै छी ई केना के लिया उठा दियो बताओ जीजा भऽ के साली के पेट कऽ देलकै बच्चा कऽ देलकै अपने घर उजाड़े पर आम गाछी में जा छला आम बिछला सच सच बोल तो कथी कर छली ये ये यहाँ के तो पता होय के चाही जे कुमारे से यहाँ के बहिन हमरा जरे रहै छलै अरे तोरी आ हमर पछोर नहि बुझा छोड़ै छलै क आँय आ ताहि दुआरे ओकरा लऽ कऽ आम गाछीमे लऽ छलै कटहर खियाबै छलियै बरहर खुआबै छलियै जामुन खुआबै छलियै टिकला खुआबै छलियै जामुन खिबै छली हमरा बुझाइया उएह कटहर के बिया एकरा पेट में चलि आ गेलै ओतबे नहि तें ने गाछ जनमि गेलै आँय, तें गाछ आ जनमि ओतबे गेलै नहि सार हो ओतबे नहि सार हो की? जब कान के बाली हरा जाइ छलै क हाँ। तऽ चल दही हमही खोजि के भोर में पैसा दै छलियै बुझियौ देखा देखा बहु हम मारा चल गे चल गे चल गे घर में चल चल एनिया तू ये बात हमरा बोले छली कोई बोले छली हमर घर उजार के तोरा की मन लगे बाप रे बाप हो भगवान हो भगवान केहन मौगी से हमरा बियाह भऽ गेलै हौ आय ई सारू तऽ हमरे घर में डाका डालि देलकै हौ आय लेके छोड़बै ना छोड़बै ना। या काज कर या काज कर छी मारि देबै जा मारि देबै कौन छुटा देती ई किया काज कर बाप रे बाप ई गलत काज किया बेशरम नहीं त भाई अहाँके जलमेल धिया एक पुता हाथे हमरा ताली बाबू बजै है एक हाथे ताली बजै है का आय एहिमे यहाँ के तऽ घरेवाली के ना सहयोग है का आय सही बात करिए बुझिए। सही बात करिए ताहि दुआरे आब हम एहि घरवाली के नहीं राखबै अहाँ राखू राखू अहाँ हम नहीं राखब आब लऽ जाओ लऽ जाओ आप की करबी सब बता अब तू की करबी की करबी आप बता नहीं हम नहीं राखबै एहि बहू के करबै? हम दऽ देबै एकरा गलती भेलै हन तऽ ओकर तऽ महसूस करे पड़तै ना जो के मुख सारू भाई। जो आब बहिनोइए तोरा पेड़ घर छलो ना बहिनोइ के साथे रहिया सारू रंगला भाई। लिया मारबैत रहिया यौ सारू भाई इधर की? इधर यौ। की देखियौ बात स्थिर से दिमाग से काज करू हम कोनो स्थिर के दिमाग से काज नहीं करब नहि अस्थिर तऽ जे दिमाग से नाव हँसत अहूँ के हँसत हमरो हँसत हाँ हमरा वैसे कोनो मतलब नहीं केकरा बा। हानि होतै नहीं नहीं अहाँ लऽ जाउ अहाँ सुनो ए हे हे हम की सुनू अहाँके आब तऽ गप गलती भइए गेलै का बुझलियै अहाँके की कहै लए चाहै छी की कहै लए चाहै छी धोखाधड़ी में मिस कॉल मारा गेलै हमरा से अच्छा मिस कॉल अच्छा, मारू बड़का अहाँ बात भऽ गेल। आ रिसीव हम करू नहि तऽ तें ने हम कहै छी आपस में बतिया लिअ की बात कहली की चाहे बच्चा नॉर्मली होय चाहे ऑपरेशन भऽ कऽ होय हाँ। जे खर्चा लगतै सबटा खर्चा हम उठाबै लए तैयार छी का बुझलियै बच्चा होतै ओ जे डिब्बा वाला दूध पीतै आ कि अहाँके जे पॉकेट वाला दूध पीतै ओ सबटा भार हम उठा लै छी का पढ़ाइ लिखाइ दबाइ बीरो है ना सबटा खर्चा हम देबै गाछ बच्चाके बुझलियै अहाँ देबै हाँ खाली अहाँ जे है ओकर जे बापके नाव दियौ बस बापैया यहीं रहबै लेकिन खर्चा हम उठेबै का देखियौ ई बात अहाँ सच बाजै छी एकदम सत बात कागज लाओ तो पर लिख देब सारू कोन बात के जब सारू दुख सुख में साथ नहीं देते तो सारू अगर- कोन काज के कपड़ा लत्ता से लऽ के हेन टेन जतेक हेतै तेल कुर सब सबटा अहाँके दै पड़त पड़त सब चीज पढ़ाई लिखाई दवाई बीरो सब चीज कपड़ा लत्ता सबके मेंटेन हम करबै आ जब कमाइ योग भऽ जेतै ओ छौड़ा हाँ तब अहाँके कोनो जिम्मेवारी नहि तब हमरा ओ छौड़ा कमा के देतै तऽ ठीक है तऽ जब तक नहि ठीक है। कमेतै तब तक अहाँके जिम्मेवारी ठीक है ई गलती के परिणाम यहाँ ना भोगे पड़ते हमरा अहाँ। भोग लेबै भोग लेबै चलू जब अहाँ भोगै लए तैयार छियै तऽ हम ओ छाती पर पत्थर राखि लै छी अपना लै छी कोई बात नहीं सारू भाई आइ कहलहुँ कि जब तक धिया पुता होय में अखनी देरी है हाँ तब तक अतै रहि जाइए के साली के संगे। नहीं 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 नहीं, अहाँ जाओ, जब धिया पुता भऽ जेतै छठियार जे दिन हेतै ताहि दिन अहाँके हम कहब। अच्छा ठीक है, जाओ। ठीक है, जेहन अहाँके आ बाकी पैसा जे लगतै से अहाँके दै पड़त। गे बाबूजी। है कथी है? तू कथी ला धामन सात नाही जे फोप कटै छै, की भेलौ तोरा? कथी ला मन में दुख भेलौ का? मन में दिक्कत नहीं होत हमरा? ई तऽ खुशी होय के चाही तोरा मन में, आय जे तोरा बहिन के धिया पुता होय त जे गोद भरि गेलौ। मेडल जीत के अइली अहाँ, तै के हमरा खुशी रहतै जे हमर घर ला मेडल जीत के अलै या हाई स्कूल से। आँ ई तऽ माथा पर कलंक लगा के अहाँ धऽ देलियै हमरा। सारू भाई, आय गोद भराई के जे काज होय है तै खातिर हम अहाँके बहू के लेल खाइक लऽ के एली हँ। खाइक। बड़का हांडी में खीर है बुझलियै, हाँ आ चंगेरा में जे है ठकुआ है का बुझलहुँ। जाइ छी हम दुनू प्राणी। ठीक है, जाओ जाओ। चलू चल। खीर आ पूरी खा लेबै हम। भोगू अपने सब। जब जब हमर बउए नहि हमर भेल तऽ हम अहाँके की जवाब दू? आँय, ई मौगी सबटा गलती केलकै। आँय, तोरा के कहने छलौ कुमारे में जाय लए ओकरा बहिनोइ के ओतऽ? आँय, आइ केलकौ ना, जो हमरा ना मुँह के देखबै छै, जो घर घर जो। ठुनकबै तऽ हम नाक फाड़ि देब, हम नाक फलका कऽ ठुनकै छै। अहाँ सब की टुकुर टुकुर ताकै छी? आँय, देखलियै नहि, मामला शान्त भऽ गेलै। जब साढ़ू सबटा जिम्मेवारी उठबै लए चाहै छथुन, आँय, तऽ हमरो की जाइए? अरे भले दोसरके धिया पुता जन्मायल छै, लेकिन बाबू बाबू तऽ हमरे कहतै ना।